छठी मई के घटबा पर आजन बाजन बाजा बजबाइब हो। छठी मई के घटबा पर आजन बाजन बाजा बजबाइब हो। गोदी में होई हे बालक बात अर्घ देने आइब हो। ओ गोदिया में होई हे बालक बात आजन आइब हो। एक तलना बिनु सोना लागे, एक ललना बिनु सोना लागे। घर बदुअरिया फेकल माना हो बेकर बसुरु जगहराए बगोदी भर बाला कहे। गोदिया में होई हे बालक बात कोसी भर आइब हे। नमस्कार, टीवी टुडे विशेष रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम सब टीवी टुडे विशेष में आइ हम सब जे छठि पाबनि के जे मुख्य दिन आइ छै, सौसका अर्घ के जैसे हाथ अहाँके उठल जेतै सूर्यदेव के, ओ अपने सबके एहिठाम हमसब देखाबऽके प्रयास करब। जे छठि एहन पाबनि छै जकरा 4 दिन तक एकदम नियम निष्ठासँ मनाओल जाइ छै, लोकक आस्थाके ई पाबनि छै। ई जे कहल जाइ छै जे प्रभु श्री रामके लेल जे छथिन कौशल्या जी ई पाबनि केने छलखिन आ ओहिके लऽ कऽ जे एहिठाम मिथिलानी महिला सब जीवंत रखलखिन। आ आइ एतेक विश्व भरि ई पाबनि फैल चुकल छै कि हरेक बड़ विदेश सबमे जे छै से अहाँके ई पाबनि भऽ रहल छै। आब छठि परमेश्वरीके दिनों दिन वृद्धि भऽ रहल छै, एहिमे पाबनि करऽवलामे सेहो वृद्धि भऽ रहल छै, अर्घ दऽ रहल छै। आ जिनका मन्नत पूरा भऽ जाइ छै ओ आदमी सब पूरे छठि करै छथिन, ओ पानिमे ठाढ़ होइ छथिन, ओ जे छथिन से अहाँके अर्घ भगवानके हाथ उठबै छथिन। ओतबा नहि कहै छै जे छठि परमेश्वरीके एतेक जे अहाँके सत्या छै, जखन हुनका भोरमे कनि काल जे छै से कनि सूर्य उदयमे कनि लेट भऽ जाइ छै तऽ कहै छै जतेक जे कोढ़ी आदमी सब रहै छै, निर्धन रहै छथिन, हुनका सबपर दया दृष्टि जे छै से करैत अबै छथिन। ई पाबनि एकटा छठि परमेश्वरीके भगवानके छनि, लेकिन एहिमे एकदम किसानसँ जुड़ल छै, कृषिसँ जुड़ल छै, पर्यावरणसँ जुड़ल छै। ई पाबनि बहुत जादा जे छै से अहाँके महत्व रखै छै। छठि परमेश्वरीके हरेक किछु अपना किसान सबके बालीसँ जे भेल रहै छै ओ तरकारी सब अहाँ आओर चीजमे देखबै बहुत प्रकारके पकवान सब चढ़ै छै, लेकिन एहिमे गहूमसँ बनल ठकुआ, चाउरसँ बनल भुसबा, एहिमे तरकारी सब जे छै से केरा अहाँके जेनाकि भण्टा भऽ गेलै, मुरइ भऽ गेलै, हरेक अर्घमे जे छै से पड़ै छै। विशेष एहि सबके जे छै से पाबनिमे महत्व देल गेल छै। तऽ आइ मुख्य दिन जे छै से सौसका अहाँके अर्घ देबऽ देल जा रहल छै। एकदम एहिठाम भीड़ भाड़ अहाँके गंगा सागरके मुख्य जे मतलब हमसब अखन आरती घाट लगमे छी। एहिठाम जे कही तऽ ओना गृह मंत्री सब सेहो आयल छथि, एकदम महानुभाव सबके एहिठाम सेहो उपस्थिति छनि। एकदम भीड़ भाड़ एहिठाम अहाँके देखऽमे आबि रहल छै। पबनैतिन सबके सङ्गे सङ्गे श्रद्धालु भक्तजन सबके सेहो उपस्थित छनि। आ विशेष कऽ कऽ जखन जे आइ छठि देखबाक लेल जखन गृह मंत्री जे आयल छथिन तऽ आओर जादा जे छै से एहिठाम भीड़ भाड़ भऽ चुकल छै। ई छठि पाबनि एहन छै कि हरेक आदमीके इच्छा होइ छै कि एक बेर मिथिला अञ्चलमे जाकऽ ई पाबनि नजदीकसँ देखी। आ एकदम एहिठाम चकमक चकमक जे छै से एकदम चारू भर लागि रहल छै, चारू भर जेना बुझाइ छै कि एकटा अलग प्रकारके इजोत अहाँके छायल छै। अखन ई सब जे डूबैत सूर्यके अर्घ दऽ रहल छथिन, तहिना काल्हि ई सब उगैत सूर्यके अर्घ देल जेतै। मिथिला अञ्चलमे देखियौ कतेक बड़का एकटा महत्व छै जे कहै छै आदमी उगैत सूर्यके आदमी जल अर्पण करै छै, लेकिन आइके दिनमे छठि परमेश्वरीके दिनमे जे छै से हुनका उगैत सूर्यके पूजा कयल जाइ छै। ई अपना आपमे एकटा अलग अद्भुत छै, एकटा अलग हिनकर व्याख्या कयल गेल छै। तऽ एहिठामके हमसब अपने सबके दृश्य देखबै छी। एहिठाम हमसब व्रतालु महिला सब सङ्गे बातचीत करब आ अखन कोन प्रकारक छठिक रौनक छै से देखाबऽके प्रयास करब। तहिना हमरा सबके बीचमे व्रतालु छथिन जे हुनकर पूरे देह अखन भिजले छनि, ओ अखन जलसायमे सँ निकललखिन हँ। की नाम भेलै? अमीर कला देवी दास। कते वर्षसँ ई पाबनि करै छी छठि? 10 बरससँ करै छी। 10 वर्षसँ किया करै छियै? बेटाके लागि, पुरुषके लागि, काया समांग दै, अंडराके आँखि दै, कोढ़ियाके काया दै, बाजिनके बालक दै, ई सब ला पाबनि करै छी। छठि माइके बहुते शक्ति छथिन, बहुते शक्ति छथिन, जे माँगै छथिन से पूरा करै छथिन। जेनाकि कतेक कालसँ छलै जलसाइमे? 1.5 घंटा 2 घंटा एना रहली। ठाढ़ रहै छी पानिमे? जी। आ हाथो उठबै छियै? हाथ तऽ एखन नहि उठबै छियै, तेसरा सालसँ हाथ उठेबै। 10 सालसँ अपने ई पाबनि कऽ रहल छी, केहन लागि रहल छै अखन अहाँ सबके पूर्ण रूपसँ जे रातिमे खीर खेने हेबै आ पूरे निराहार तखनसँ छी, अखनो निराहारे रहऽ पड़तै रातिमे, केहन बुझा रहल छै? कुछो नहि बुझाइ छै, बुझाइए खैने पीने छी, एकदम ढङ्गर छी। एकदम आस्था जे छै दिन बढ़ि रहल छै। पूरे एकदम शक्ति छै। अखनी खयलाके बाद बेहोश हो जाइ छी, लेकिन अखन हमरा किछु नहि बुझाइ छै। अखन किछु नहि बुझा रहल छै। रातिमे एहिठाम रहबै? जी, घाट पर तऽ नहि रहबै, घरे चलि जेबै। चलू, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब अपना सबके एतेक महत्वपूर्ण जानकारीके लेल। अखन पूरे देह हिनकर भिजल छनि, 2 घंटाके बाद जे छनि जलसाइमे से निकललखिन हँ, हमरा सब सङ्गे बातचीत केलथि हँ छठिके बारेमे जे किया करै छनि। तहिना हमसब दोसरो श्रद्धालु भक्तसँ बातचीत करऽके प्रयास करब। की नाम छै अहाँके? हमर फेकनी देवी नाम छै। आ घर कहाँ छै? घर पुल चौक 1 नम्बर वार्ड। आ हम खुशीसँ हम हुनकर व्रत करै छी, हम अपना मनसँ उठेलियै, सौंसे सौंसे छठि केलियै। कतेक वर्षसँ कऽ रहल छी? दियादनी साउस सब अलग कऽ देलक ने, तऽ अपन खुशीसँ उठा लेलियै पूरा छठि। सास ससुरसँ अलग भेलाके बादमे उठा देलक जरमे से, तऽ अपन केहनो केहनो के पूर्ति केलियै आ तब केलियै छठि। एहि बेरसँ पूरे केलियै कि एहिसँ आगाँसँ करै छलियै? अथी 5 बरससँ करै छी। 5 वर्षसँ करै छी, उपासो करै छी? हँ। आ अखन जे ई पाबनिके हाथ उठबै छी अहाँ कि पानिमे ठाढ़ होइ छी? हम हाथ उठबै छी। हाथ उठबै छी, मन्नत नहि छै, ओना खुशीसँ कऽ रहल छी। हँ। जेनाकि आब काल्हि अहाँ सब जे छै से एहिठाम केना कऽ कऽ ई पाबनिके फेर अपने सब समाप्त करै छियै? आब एहिसँ नहा फेर हाथ उठेबै, लऽ जेबै ओहि अथी केराउ सब लऽ कऽ पारण करबै, तब कुछो खयबै बादमे। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब अपनेके। हँ, तहिना हमसब जे व्रतालु सबसँ बातचीत केलहुँ हँ, लेकिन ओतबे जे एहि सहभागी होइ छथिन एहि पाबनिमे, तऽ हुनका सङ्गे बातचीत करू। की नाम भेलै? नीतू कुमारी कर्ण। ई पाबनि अहाँ तऽ करै छी उपास? नहि, अखन नहि उपास करै छी, मात्र अर्घ दऽ रहल छियै आ उपास करऽके लेकिन भ्यूमे छी, से बात उपास करबै। अर्घमे की सब करै छी? अर्घमे अपनेके की रहै छै, उएह फल फूल सब जे होइ छै, केरा सब होइ छै, लेकिन सबसँ मान्यता हुनकर छै ठकुआ आओर भुसबा। ठकुआ भुसबा देबऽके, ऊखि देबऽके, से सब छै। तकर बाद फल फूलमे अहाँके 5 प्रकारके जे होइ छै से पान सुपारी सबसँ बड़का शुद्ध छै, जकरा नहि छै से फूल कहै छै, फूलके पानके डंटियो होनाइ सबसँ बड़का जरूरी छै, उएह सब लऽ कऽ अर्घ उठेलक, से बात। आ कि मतलब ई पानिमे ठाढ़ होबऽके इच्छा भऽ रहल छै? हँ, एहि बेर कहलियै एहि बेर करऽके लागी, लेकिन आब आगाँ साल सोचै छियै 1 साल कमतमे पानिमे ठाढ़ा भऽ कऽ तब अपन हाथ उठाबी। किछो मंगने छी पानिमे ठाढ़ होबऽके लेल भगवानसँ कि ओहिना अपना खुशी? अपना खुशीसँ, अपना खुशीसँ, मात्र बाल बच्चा परिवारके लागी जे सबमे मतलब खुशी रहै, सबगोटा बढ़िआँसँ रहै, सही समाज सब नीकसँ रहै, ताहि सबके लागी मात्र। कतेक बुझा रहल यऽ अपना सबके मिथिलाञ्चलमे विशेष कऽ कऽ ई पाबनिमे वृद्धि केना देख रहल छी? मिथिला हमरा जेना अपना ई चीज पूछै छी तऽ हम बचपनेसँ देख रहल छी जे एहि चीजके बहुत अपना हिन्दू पर्वमे मान्यता देखा रहल छै, जे मतलब ई छठि पाबनि सबसँ बड़का बड़का पाबनि छै, तऽ हम तऽ एहिसँ ज्यादा नहि जनै छी, लेकिन इएह जे सबगोटा मनाबैए तऽ हमहूँ अपन मना रहल छी, से कहि कऽ। बहुत बहुत धन्यवाद। की नाम भेलै अहाँके? जी, हमर नाम राखी शर्मा। घर कहाँ छै? अथी जनकपुर 7 नम्बर वार्ड 0 माइल। अच्छा, देखबाक लेल एहिठाम आयल छी, घरमे छठि होइ छै? मम्मी हमर करै छथिन जी। केहन लागि रहल छठि, कते मन पड़ै छै? छठि सब त्योहार से बहुत अच्छा और मन दिल सब रोम रोम खार कर देवे वाला पाबनि छै ये, जे हृदय में समाय छै तऽ आँखि से आंसू तक चलि अबै छै, एहन लगै छै। आ सबसँ विशेष एहिमे की नीक लगै छै? हम देख रहल छी अहाँके पूरे ड्रेस अप एकदम सबगोटा विशेष कऽ कऽ जे तैयारियो भऽ कऽ। जी, ई पर्व में जैसे कि एगो अलग फीलिंग अबै छै, जैसे कि पर्व आबिते मतलब हरेक नया नया लोक चीज किनलक, एते उत्साह भेल कि मतलब आदमी की करू नहि करू, यानी कि पाबनिके सरियाउ, ई करू, ई खरीदारी करू, बहुत अइसन चीज छै कि मतलब लोक बयान नहि करि सकै छै जब तक पाबनि खतम नहि होइ छै तब तक। बहुत बहुत जानकारीके लेल धन्यवाद देबऽ चाहब हिनका सबके। हमसब हिनका सङ्गे बातचीत केलहुँ। वास्तवमे ई छठि माताके जखन जे व्रतके समय अबै छै तऽ ओहि समयमे जे आगेसँ एक महीना आगाबेसँ लक्ष्मी पूजा सँ आगेसँ आदमी सब छठि आओर दीपावलीके दुनू जे छै से तैयारी करै छै आ दिनो दिन ई छठि पाबनिमे वृद्धिये जहाँ तक जे छै से देखल गेल छै। अखन जेना देख सकै छी जे आदमी सब सबगोटा अखन कनिआँसँ लऽ कऽ छोट बच्चा अगर हेतै 15 दिनके, ओहो जे छै से अखन आबिकऽ एहि छठि घाटपर आबिकऽ आराधना मतलब करथिन बच्चाके लऽ कऽ। एकदम अपना सन्तानके लेल, घर परिवारके सुख शान्तिके लेल जे छै से ई पाबनि कयल जाइ छै। कतेक आदमी मन्नत मङ्गने छथिन, कतेक आदमी जे छै से ओ अपना खुशीसँ जे छै श्रद्धासँ ई पाबनि करै छथिन। तऽ एकदम अखन जे छै से सँझुका घाटक अर्घ जे छै से उठि चुकल हेत हाथ। आब व्रतालु सब जे छथिन किछु अहुठाम रहथिन, किछु घर जेथिन आ पूरे राति घाटपर जे छै से अहिना दीप सब जे जरैत रहतै। तऽ हमसब उगैत सूर्यके आब अपन सबके देखाबऽके काल्हि प्रयास करब। अखनके लेल जे छै टीवी टुडे विशेष रिपोर्टसँ हम विदा लै, तब नमस्कार।